मिथिला जय मैथिली सब गोटाके प्रणाम करै छी। चलू आइ कटहरके पकौड़ा बनबै छी। एखन कटहरके तऽ सीजन अछि तऽ पटना अथी पकौड़ा बनेनाइ तऽ जरूरी छै ने, खेबाक चाही ने पकौड़ा। तऽ कटहरके बढ़िआँसँ काटि धो कऽ काटि लेलहुँ हँ आ कनि पानि हल्दी नमक सब आ एक चुटकी हल्दी डालि कऽ एकरा एक सीटी लगा देलियै। एक सीटीसँ बेसी नहि लगेबै, नहि तऽ गलि जायत। आओर एकरा एक सीटी लगा कऽ सङ्ग सङ्ग कूकरके गैस खोलि देलियै जे मतलब बेसी नहि ओ सिधेतै ताहि दुआरे। आर निकालि कऽ सभटा सीटी निकालि कऽ सभटा जतेक हम पीस छलै सभटा निकालि कऽ आ राखि देलियै ठण्डा होइ लए। आब एकटा बाटीमे 2 चम्मच बेसन आओर 2 चम्मच चावलके आटा, अरबा चावलके आटा लऽ लेलहुँ हँ। आर 1 चम्मच अदरक लहसुनके पेस्ट, सॉरी अदरक नहि, लहसुन आ हरा मिर्चीके पेस्ट लऽ लेलहुँ हँ। आओर हल्दी लऽ लेलहुँ हँ, मिर्चीके पाउडर लऽ लेलहुँ हँ, नमक दऽ देलियै आर जमाइन सेहो दऽ देलियै जे पाचनके लेल नीक होइ छै, स्वादो बढ़िआँ होइ छै। तऽ देखियौ एहि हिसाबके हम मतलब नहि जादा गाढ़ा नहि जादा पतला एहन बैटर बना लेलहुँ हँ। आब एक एकटाके पीस उठबै छी आ बढ़िआँसँ एहिमे अथी लेपटा दै छियै। बढ़िआँसँ जहन कोट भऽ जेतै तखन तेल हम पहिनेसँ लोहियामे बैसा देने छी सरिसोके तेल गरम होइ लए। अहाँ चाहब तऽ रिफाइनो तेलमे पकौड़ा बना सकै छी, बहुत बढ़िआँ बनत। लेकिन ई तऽ सभ बुझै छै जे सरिसो तेलमे कोनो भी पकौड़ा बहुत बढ़िआँ बनै छै। तऽ एकरा बढ़िआँसँ आ गैसके बेसी तेज नहि करबै, नहि तऽ पकौड़ा बढ़िआँसँ नहि बनत, अन्दर तक जे कुरकुरा होइ छै ने से नहि हैत। तऽ देखियौ हम अलटैत पलटैत पकौड़ा तरि लेलहुँ हेँ सभटा। आब एकरा हम तऽ छोलनिएसँ निकालै छी, हमरा जरूरत झाँझके जरूरत नहि पड़ल अहाँ सभके यदि पड़य तऽ झाँझसँ निकालब, कारण हमरा पकौड़ो कम छलैए आ तेलो कम हम डालने छलियै, ओहि दुआरे तऽ हम छोलनिएसँ निकालि लेलहुँ हेँ सभटा पकौड़ा। 2 टाके 3 टाके एक बेरमे निकालि लेलहुँ हँ। आओर देखियौ पकौड़ा बनि कऽ तैयार अछि। अहाँ भात सङ्गे ओनाहियो खा सकै छी। अहाँ सभके यदि नीक लागए हमर पकौड़ा बनबैके तरीका तऽ वीडियोके लाइक सब्सक्राइब जरूरसँ करब। ठीक छै, मिलै छी अगिला वीडियो।